हमर माय बाप देने रहै बकरी दहेज मे। तऽ हमरो तऽ ससुर देने रे। तऽ बकरी भेल ने की? बकरी हम केहन गेलियै, बकरी कथी भेलै? बकरी ताकि कऽ दिअ ना तऽ हम कान पकड़ि कऽ तात कऽ रिंच गुड़ायब। ना से एना बकरी हिले आनि कऽ- किया छी रौ? अगे आइ, या माँ सुनते ने, ई नहि बुझै छथिन। अगे अहियो या दारू पी कऽ छै। फागुन चैत के मौस महीना जे मौसम होइ छै, बड़ा विचित्र मौसम होइ छै। ई कए दिनसँ जे छै से हम पिलियै जे नहि ने, तऽ नीके नहि लगै छै, केना दिना मन लगै छै। पैसो आर नहि छै, ककरासँ माँगियै पैसा से लाबितियै एकटा आओर पीतियै दू घोंट, जेना लगतियै मौसम कते आनन्द, आहा कते नीक लगितियै पीतियै जे। ककरासँ पैसा माँगियै, ककरासँ? ककरोसँ तऽ माँगऽ पड़तै तबे ने पीबै। जेबी आरमे एकोटा रुपैआ नहि छै से आनबै ककरासँ लिए पैंचा? कोइ देबो नहि करतै पैंचा। ठीक छै, कुनौलिए बालीसँ माँगबै। हमर कुनौली बाली रखने हेतै, 2000 रुपैआ देने रहियै रखै लए, ओहिमे सँ कहबै लऽ 50टा रुपैआ देतै तऽ लाबि लेबै, आनि कऽ पी लेबै। देखै छियै। ए कुनौली बाली, कुनौली बाली छियै? ए आउ ने, आउ ने जल्दी। अरे तो हमरा लेट होइ छै, बैठू। की भेलै? ये रुपैआ दिअ ने। कोन रुपैआ? 100 रुपैआ जे देने रहू, देने रहू से। 100 रुपैआ तऽ अहीँके देलू काल्हि। हमरे देलियै? देलू ने। ए अहाँ जे देलियै हमरा 100 रुपैआ, हँ। हम सिम जे आओर आनि कऽ जे कोबी आओर आनि कऽ देने रहू से। सीम तऽ हम अपने रोपने छै लत्ती फत्ती। ए ओहिमे सँ रुपैआ बचल नहि रहए, 50 टा रुपैआ दिअ ने, आओर बचल नहि यऽ। नहि यऽ रुपैआ। आय तो भैया 2000 रुपया जे देने रहो, ओहिमे से दिअ ने हमरा 50 रुपया। 2000 रुपया देने रहियै? हाँ। तऽ 500 रुपया के छौड़ा के दबाइ भेल। 200 रुपया रबिया बुआ के देलियै। हाँ? ओकरा कल देलियै? लेने रहियै रुपया ओकर। ओकर रुपया लेने रहियै? हाँ। आय रे तोरी, ओहिमे से बचल नहि यऽ, बचल हैत लऽ ने 50 टा रुपया। बचल रहै काल्हि 200 रुपया तऽ सब्जी आओर लाबि लेलियै हम। नहि बचल यऽ? नहि छै। ए ककरो लग से लाउ ने रुपया। हम नहि जायब ककरो लग रुपया लाबै लए। हे एना नहि करियौ। हम नहि जेबै। जा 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 जा। नहि जेबै, रबिया बुआ से मांगैत रहै छै तऽ नहि दै छै रुपया ओ। नहि दै छै यौ? नहि। हम दए देबै ओकरा, कहबै हमही दए देबै। नहि, कहै छै कि तोहर घरवला बड़ दारू पियै छै, हम नहि देब रुपया, नहि दैय। अहाँ कहने हेबै दारू पियै छै, हमहूँ केना बुझि लेलकै दारू पियै छै? के नहि बुझै जे अहाँके गाममे दारू पियै छै? हम जाइ छियै काम करै लए, जाउ अपन जेबै। लाउ नहि ये। नहि, हम जाइ छी काम करऽ। हे एना नहि करियौ। हम काम करऽ जाइ छियै। आब केना करी? आब तऽ कोनो जोगाड़, कोनो ने कोनो जोगाड़ लगबऽ पड़तै। हँ, पसरा पर बोरामे धान छै, जाइ छियै ओहिमे सादा धान बेच लेबै, सारके भइए जेतै। ओहिमे तऽ 50 टा रुपया, 50 टा रुपया आनि कऽ हम चला देबै। आइ जाउ। बड़ा धान लाल ओहीमे से तऽ हमरा भऽ जेतै। कहते कहते ओकरा थोड़े पता हेतै से एहिमे धान कते रखने यऽ। आओर जहिना छलै तहिना ने हम सरिया देबै बोराके, से पते ने ओकरा चलतै। हमर माय जे छै ने, ओहो बड़ा खचरी, बड़ा ख अथी झनकाइ। मांगबै एकोटा रुपैआ तऽ देतै नहि, लेकिन ई रखने छै तैये हमरा ओकरा हम पता थोड़े चलऽ देबै। सालके 5 किलो जहाँ धानके दाम भेलै तऽ 10 पंचे 50, 12 टका, 10 टका जोड़ि कऽ 10 पंचे 50, 50 टका मिल जाइ छै, भऽ जेतै ने, पी लेबै ने। भऽ गेल। आह, भऽ गेल। रोटी फटले छै। अरे अरे करिया, कतऽ लागै छी धान? मैं गे। हाँ। तू कतऽ रही गया? दुआरि पर रहियै ने। अगे एहि लए कऽ जाइ छै की कुनोल वाली कहलकै की? हाँ, की? हे दोकान जाओ। हाँ। चीनी और 5 रुपया वाला दूध के पैकेट मिलै छै। हाँ। न न, आब चाय बनेबू मैं गे। की तोरा रे? हमरा विश्वास नहि छौ। नहि नहि, कनिया से पूरा हमरा जे कहल को लाबल कि नहि लाबल, तू अरे दारू पिए छोड़ ना कुनौली वाली के, की बात करै छै? हमरा तोरा विश्वास नहि छौ, यानी तोरा हम बेटा नहि छियौ? हँ रे, बेटा छी से विश्वास छै, लेकिन धान चोरे लिते पे विश्वास नहि छै। हमरा चोरी जकाँ बुझाइ छै कुनौली वाली से हमरा। अगर पूरा अते धान जे देने छौ, ओहिमे चाय पत्ती, चीनी, दूध सब चीज लाबल। नहि नहि नहि, कुनौली वाली। या बता कथी कथी लाबे देना झगड़ा के हमरा दुकान जाए कहलकै गेल हा अगर मैं तू फंसा रहल छी बात तू ठीक नहि करै छी। हाँ रे बिल तो हम फंसा रहल छी, रख धान। तू ठीक नहि कए रहल छी। हे बिल तो बड तोरा हमरा पर विश्वास नहि छौ, my बेटा के रिश्ता तू नहि बुझै छी। अरे विश्वास से धान चोरे अइया, अइया, देखी, की चलि भेलै एलौ। माँ? कथी कहलक रा लाबे ली धान लगे जाइ छै? हम किछो ने कहलियै यौ। ई कहलकै चाय चीनी पत्ती ये दुकान से लाबे ला माथा दुखाय छै, गोटी लाबे ला। हमरा नहि दुखाय छै अरे, माथा। अहाँ नहि कहने रहियै? नहि। के? आगे देखी, झूठ बाजै छी? शर्ती झूठ बाजै छौ ई। कहने रहौ इएह लाबै लए। हम नहि कहलियै। नहि कहलियै दारू तऽ बेचल फेर- दारू पियै लए जाइत अच्छा, नहि कहलक, धान रख एकरा, धान रख, ये, तू बात के बढ़ा रहल छी धान रख, रख जल्दी धान रख। अरे, जोड़ने छै काम चाय ना, पत्ती ना, चीनी ना। के जो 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 चीनी पत्ती के काम। राखि देली 50 रुपया तू ही दए दे। अरे हमरा तऽ पेंशन ने उठल छै जे तोरा 50 टका दऽ देबो, लेकिन तोरा दारू पी 50 टका दऽ देबो। चल बस। तू दारू हम तऽ नहि कहलियै रहए धान लऽ कऽ जाय लए। दारू पी के खाली अहाँ बसे न छियै। हम नाम लगा बस दैया छियै। हमर चीनी चाय पत्ती लाबै लए। हम तऽ बूढ़ भेलियै तऽ नहि काबू मे छै, तोरा किया काबू मे नहि छौ? जा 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 तऽ अरे, कते धान बेचै लए जाइ छलै, बेच ने लेलकै सबटा धान ई। नहि बेचलकै 10 किलो बिल तऽ जेबही कि देखबी एखनी? टांग दए दे, टांग दए दे। नहि छै, नहि दारू पी जो दारू पियै नहि। केहन छै? खेछै मुँह ओकर केहन दारू पियै वाला। जाइ छियौ। दारू पियै वाला केहन छै? जा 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 जा। नहि एबौ। नहि है जो। तू रुपया नहि देला। हाँ नहि देबो जो। कहै छै नहि छै दारू पियै लए पैसा देबो। जाइ छियौ। हाँ जो। नहि एबौ आब। हम नहि जाए जो। हे छोड़ाके तऽ बड मारलियै, छोड़ा भागि नहि जे कतौ, हमरा डर होइ छै, दारू आर पियै छै, किछो क्या नहि ले। तऽ जन ताकबै। हमही ताकै जेबै। तऽ के हम जाइए पाछा पाछा? अच्छा हम जाइ छियै ताकै लए, छोड़ा दारू आर पियै छै, किछो क्या नहि ले। जन फंसा कोना कोइ गेलै? ए सुनू ने, फंसा देत कोइ। जा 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 तऽ 5000 रुपया लागि जायत छोड़बै मे। ठीके कहलक। जा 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 जा। फंसा दै छै ने, हम हाँ, जा। ताकै छियै। धानो बेचै लए लए जाइ छलै, सेहो हमर माय पकड़ि लेलकै। आ हमरा बिना हमरा बिना रहले नहि जाइ छै। हम करियै तऽ करियै केना? कोनो कोनो ने कोनो जोगाड़ तऽ करऽ पड़तै। हमर माय आबै छै पाछुए पाछू हमरा निकाल। छोड़ा तऽ भागि गेलै, मारलियै पिटलियै, गारि बात देलकै कुनौली वाली। हमहूँ कहलियै आब कोना चलि गेलै, नहि चलि गेलै, देखाइयो दै छै कोना गेलै छोड़ा, कोना भागि गेलै। ताकै छियै कतौ हेतै करिया रो। हमर माय तऽ ओना चलि गेलै, लेकिन आब हमरा तलक तऽ बड़ी जोरसँ लागल छै, लेकिन कोनो ने कोनो जोगाड़ तऽ करऽ पड़तै। तीनो बेचै छियै तहूसँ नहि होइ छै। ई बैगन गाछमे बैगनो नहि छै, से बैगनो तोड़ि कऽ हम बेच लेबै। झरनो आर छै, ओ झरनो बेचबै तऽ ओहोसँ नहि हेतै। हैया आ ई बकरी के बेचबै तब भए जेबे टा करतै। 2000 के छै, सार के हम 500 मे खड़का देबै। 10 दिना तहूसँ चलतै। बकरी आ बड़ बढ़िआँ। चल चल, आइ तोरे बेचबो आइ। तू तऽ देबे करबै हमरा 500 रुपैआ। चल, मायके तऽ पतो नहि चलतै। ए, भए गेलै। ओ बकरी खस्सी बेचे और वाला, बकरी खस्सी और बेचे वाला छो, पाठी बकरी खस्सी और बहुत इतना का बाद एलिए, कोई न बोले छ। ओ बकरी खस्सी बेचे दरभंगिया वाला छे हो, दाम लगेबा बढ़िया सा। अच्छा नहीं कोई बाजै छै, एकटा घर देखाइ छै, जाइ छियै देखै छियै, हल्ला करै छियै। आर तोरी में बड़ी टाइम में नटवा चलाए तऽ हमर आत्मा के शांति मिल जेतै। मिलबे टा करतै, देबै एकेटा खम्हा भए जेतै वही में। चल। ओ बकरी खस्सी और बेचे वाला छो हो, बकरी खस्सी और बेचबहक? यो यो भाई साहब, यो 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 छै हमर बेचे वाला। हाँ बहुत इतना के बाद दिलियो। हाँ हम देखने रखने रहियै, ई खातिर रखने रहियै बहुत दिन से। लियो। की दाम लगेना छ? हम 2000 रुपया लगे, दए दिन 2000 रुपया। 2000? हाँ। 2000 के नहीं छ चीज। कते के छै तऽ? 200 रुपया लेबहक? नहीं होता। ई 200 रुपया से वाला कहलियै 500 रुपया दे तऽ भए जेतै। हे 50 टका और बढ़ा दियौ। 50 रुपया? हाँ 250 टका दए दियौ। 250 में? हाँ। 250 में दऽ देबहक? हाँ दऽ देबै। तऽ फेर जुआन के पका ना। हाँ लाब लाब रुपया लाब। चल। ला 250 रुपया पूरे देलियो। 250 रुपया पूरे से घट पूरे नहि छै, नहि। घट हेतै तऽ बुझि लियौ हमही छियै। नहीं नहीं, पूरे छै, हम सब दिना का काम करै छियै। अच्छा ठीक छै, लए जाओ, लए जाओ, लाबा। लए जाओ, लए जाओ, जल्दी लए जाओ। छियै। चल लए जाओ जल्दी, कोटे बेर जल्दी जाओ ने यौ। नटवा पैसा कम नहि, पैसा 250 रुपया तऽ इएह गड्डी टा गड्डी रहै छै, ई एतबे बुझाइ छै गिन। हँ पूरा छौ, भए जेतै, 5टा हेतै। जाइ छै कनि गहूँम दए आबै लए बकरीके। बकरी दूरा पर तऽ भुखले बान्हल छै। देबै गहूँम आर खाय लए तब ने, सब दिन के दै छियै। खाय लए देबै तब ने 4 गो बच्चा भी हेतै, बकरी खस्सी बनतै। अरे बा, हमर बकरी कहाँ छै? हँ, के लए गेलै हमर बकरी? कथी देबै हमर बकरीके? खेतै कथी? कहाँ छै बकरी? ओ बकरियो ने देखै छियै कोनो। के लए कऽ चलि गेलै बकरी? ओ मोन पड़ि गेलै, माँ ने भरिसँ खोलि कऽ लए गेल छै। अङ्गना घरमे माँ नहि छै। बुढ़िया बकरी तऽ कहियो खोलि कऽ लए नहि जाइ छै। हमरा बुझाइ छै खोलि कऽ लए गेल छै। ठीक छै, आबै छै तऽ हम पूछै छियै। छोड़ा के ताकै लए गेलियै, भेटबो नहि केलै। कोना गेलै नहि गेलै, जाइ छियै कहतै कनिया भेटलो कि नहि भेटलो। माँ। हाँ। बकरी लए कऽ नहि गेलखिन? हम का, हमरा कहलक छोड़ा के ताके लाबै लए, कोना गेलै छोड़ो नहि भेटलै, तऽ बकरीमे हम कथी लए जेबै? बकरी केना लए गेल छै? हैं? बकरी लए गेल छै? बकरी कहाँ छै तऽ? दिन के केला हेतै बकरी, कोनो गेल हेतै ककरो, गहूम तहूम खाइत हेतै। तऽ ता कानू नहि छै बकरी। अहाँके बेटा भेटल? नहि, नहि भेटलै। आब कोना गेलै बकरी? नहि। ताकि कऽ लाबू गे पहिले। हमर माय बाप देने रहै बकरी हमरा दहेजमे। तऽ नैहराके छलै तऽ सम्हारि कऽ ने राखितऽ। बकरी दहेजमे देने रहै, बकरी ताकि कऽ लऽ गे। हम नहि जेबै ताकै लए। अहीं बेटाके किरदानी हैत। हँ, हमर बेटा बकरी बेचै छै। हँ, बेचना हैत अहींके बेटा। ओ तऽ भागि गेलै पहिनहिए। अहाँ ताकि कऽ लगो। नहि, हम जेबै ताकै लए, जा। नहि जेबै ताकै लए, जा। बकरीके तऽ ताकि कऽ लाबै पड़तै। आइ तऽ मारि मारबै, कनि आबऽ दियौ। ओना कतऽ गेलियै? काम करै लए। काम नहि करे के छै, चलू पहिले हमरा बकरी ताकि कऽ दिअ। हम नहि जेबै ताकै लए, जा। हमरा बकरी ताकि कऽ लाबि दिथिन। हम नहि जेबै। ए, हम पी के तो मंत्री बन गया। ए, के खोल देबो तोरा चुम्मा के दुकान, चुम्मा के दुकान। देखी मंत्री बनि गेलै। ए, देखी मुखिया बनि गेलियो। आ मुखिया बनि गेली। हाँ। आ बजै छी कथी रे? ए, ए। ला चला तकरा अंगना। ए बकरी। खोल दे। बकरी बकरी बकरी। ला चला तऽ पहिले अगर लागै। नहि। लागै, कथी लए लागै छी? हाँ? तू मुखिया अथी जे बनि ए गेलै। ना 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 तऽ। नागे खोल देबो तोरा चूड़ी के दुकान, चूड़ी के दुकान। ए बकरी हमर। ए, बकरी हम निकाल गेलियै। बकरी की केलियै? अरे भाई, बकरी ककरो बैगन में चढ़ल गेलै। बैगन नहि खाइ छै बकरी। बैगन नहीं खाइ छै? नहि, बकरी बान्हल छलै। अगर माय। की रे? अगर बकरी ओकर बैगन बाड़ी में गेलै तऽ चढ़ल। नहि। ए? हमर माय बाप देने रहै बकरी दहेजमे। तऽ हमरो तऽ ससुर देने रे। तऽ बकरी भेलै की? बकरी हम जान गेलियै, बकरी कथी भेलै? बकरी ताकि कऽ दिअ ने तऽ कान पकड़ि कऽ पाँच रिंच घुरायब ना। से एना बकरी। हिले किया छी रौ? अगर आइ, ना। माँ सुनते ई नहि बुझै छथिन। अगर अहियो दारू पीकै छै। अगर ना, अगर हम नहीं पीना छै पीना, तोरा खोल देबो चूड़ी के दुकान। ए, ए, कथी बकरी ला ना माँ। ए, बकरी हम जान गेलियै, बकरी बकरी कहै छै। माँ। अगर मैं हाँ। बकरी बकरी उकालि के, हम बकरी किछो नहीं कहलियै, बकरी ककरो गहूँम कोनो खेल कहै छी, अहूँके हम समझा दै छी। हमर बकरी बेच के यऽ दारू पीना यऽ, देखियौ पहिले। बकरी देखियौ, हम तऽ हालत खराब कऽ देब हाँ अखन। रे। हे देख लियौ अखन। तोहर कसम कहै छी, तोहर कसम कहै छी। छोड़ा कहै छै नहि पीलियै बकरी अगे, बेच के दारू। तोहर क्या मुँह करै छी? देखा नहि हमने देखै पिलियौ, हमने छियै। हमने हमने बकरी बेचलियौ। मुँह सुनियौ तऽ मुँह। अरे बाप। ए कोनो लोली। हँ। हमरा विश्वास नहीं अहाँके। नहि। हे, अहाँके कसम कहै छी, हम दारू तारू नहि पीले छी। तऽ कथी पीना छियै? अरे बकरी पर अहाँके शक ने, बकरी खोलि के खुलि के कनो चलि गेल है। नहि गेल छै माँ, ताकि के ले सकते, ताकि के लिए ना। सगरो तक ना। गेलियै, कतौ नहि भेटलै बकरी ना। हमरा। हम नहि पीले छी। कतौ नहि बकरी भेटलै हमरा। बकरी बकरी कोइ ताकि कऽ बकरी हमरा कोइ लए दिअ। गेलै तऽ खोलि कऽ ताकि ने बकरी हमरे पर त्रास सकै छौ। बकरी ताकि कऽ तऽ हमरा दिअ पहिले। हम ताकलियै, उ कनिया कहै छै जे यहाँ बेच के दारू पीने इएह छै। बेच कऽ पीना जे देखै छियै मुँह कान कर नाना जे करैया से झुलबैया। हम नहि पीने छी। नहि पीने छियै? हम नहि पीने छी। नहि पीने छियै? नहि। पीना छियै? नहि, हम पीने छी। पीना नहि छियै? नहि। तऽ की भेल बकरी हमर? अरे तरी में आ गए, मैं गए, मैं गए, मैं मैं आ गए। अरे रख चल तो बचा ने गया खराब दिल चल रहा। अरे तरी वाला, अरे अरे हमने पीने चिकन गई। अरे तरी वाला आ गई। तुम मारे छी तो ठीक छो, लेकिन उ रख चल नहीं सकिया मेर की बेची। ओकर बकरी बेच लेली ताहि दुआरे। ओकर बकरी हम नहीं बेचलियो। ओकरा नैरा के छलै तरवा से मगज में बीच चलि गेल छै। तू बुझै छी ने पीना जा, तऽ हम पीना छियै, ठीक है, बुझली? आ तऽ कतऽ से पीली? देखी देखी देखी, ओकरा रोक ले पहिले, उ मारी छौ हमरा। रोकता किया माँ? हमरे बकरी बेच लेलक यौ। हमरा पहिले तऽ बात करऽ दे, तब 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 बीच में मारि दै छौ। अगे म्या। की? अगे पीना तऽ छौ सही हम, लेकिन तोरा पैसा ओकरा पैसा के नहीं पीने छियौ। ककर पैसा? हमर कोन तू पैसा? जे चिकना बेच कर देने रही एकरा के पैसा परमेश्वर के। हाँ। ओकरे से हम ये ला लेलियै 100 रुपैआ। ले लुगा रुपया। हो गई म्या, आ गई म्या, गई म्या, गई म्या, आ गई म्या, आ गई म्या। पैसा ओकर बकरी। हमर बकरी बेच, हमर बकरी बेच लेलक यौ। रुक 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 भाई, ओकर सच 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 सच। हमर बकरी की भेलै? ई अहाँ रख तो बता पहिले, छिटा रखू। हम नहि राखब, पहिले बताउ। ऊपर राख दे तू। खाली राखि देली। औ रखू ना। राखबा हाँ, तऽ भांग छी। दऽ देबै या भांग ठीक। अगे म्या, अगे म्या, अगे म्या, अगे म्या, अगे। की भेल की? देखी, चल चल पूरा सुन। हाँ। बकरी जे रहै ओकर, ओहि कतका गहूँम में चढ़े ना, ओहि गहूँम में चढ़ी छलै। ओकरा देखलियै बड गारि पड़ै छलै, बड गारि पड़ै छलै, बुझली? तऽ ओन्ना से देखलियै ने गारि जे पड़ै छलै, हमरा बड अथी ममत लागि गेलै, बुझली? तऽ ओन्ना से देखलियै नटवा के चलि आबै, नटवा के आबै छै। नटवा कहलियै, हो ई बकरी लेबहक? कहलकै लेबै। कहलियै कतेक लेबहक? तऽ हम कह, ओ कहलकै तू कतेकमे बेचबहक? तऽ हम कहलियै 1000। तऽ कहलकै 500 मे देबहक? हमरा तऽ बड तमक लगल, तऽ 500 रुपया मे ओकरा दए देलियै। बकरी बेच कऽ तू दारू पीलियै? हमर बकरी बकरी आइ दू दू टा बकरी बकरी। बकरी 1500 के बकरी। चल दारू पी, बकरी बेच कऽ दारू, दारू पी। नमस्कार दर्शक बंधु, देखलिए अपने सब ई वीडियो और हमरो के जे वीडियो बनबै छी कुछ मकसदसँ, ताकि वीडियो देख के अहाँ आरके कुछ सीख मिले। देखियौ, एहनो एहनो होइ छै जे दारू पिए खातिर, शराब पिए खातिर धन दौलत सब किछु बेच लै छै। ताहि दुआरे एना नहि हेबाक चाही। जे अपने वीडियोमे देखलिए तेहन नहि हेबाक चाही। जय हिंद, जय भारत।